अरे कुत्ता बनाया कमीना बनाया फोफी गे, ऐ कुत्ता बनाया कमीना बनाया फोफी गे, ओ तेरे बिना छूली पे मैं चढ़ूंगा, तेरे बिना फांसी पे चढ़ूंगा फोफी गे, फोफी गे, ऐ कुत्ता बनाया कमीना बनाया फोफी गे, फोफी गे। कोई देखे तऽ नहीं है, नहीं तो ओकरा बाबू के जाकर कहि देते। हाँ, ओकरा बाबू के जाकर कहि देते, कियाकि ओकर बाबू सी नंबर के खतरनाक है, आ जखने बुझि जेतै तऽ हमरा जे है बुझियौ कि दुनिया से उठा देतै, दुनिया से उठा देतै। ताहि दुआरे बात के गौन करू, बात के गौन करू। दाइ गे दाइ, बेटी के बियाह में एक एक सामान जे छै से जोड़ि कऽ आनै छै, आ तैयो एगो ने एगो जे विध के सामान घटले रहै छै। देखो एक अथ भोरे गेलियै बाजार, आ से तते ने कपड़ा वाला दोकान में रहै भीड़, से उ साड़ी उ साड़ी जाकऽ आ तब या लेलियै हँ साड़ी और लहठी नहि तऽ चूड़ी की सब। आइ गए माय, हमर बियाह भऽ रहलै, थोड़े ने एनी ओनी के शादी लऽ लेब, साड़ी लऽ लेब। आइ अपन शादी में हम नीक नीक कपड़ा ने पहनबै तब ने लोग सब देखे हमर सखी सहेली सब। तोरा ले साड़ी तऽ लेबे केलियो हन आइ, ओहिके बाद जे छै से तोरा साउस ले लेलियो हन, तोरा दुनू दियादनी ले लेलियो हन, ननैद ले लेलियो हन। की करिहे जे जखन जे अथी भऽ जेतौ ने कोहबर में, तऽ ओ केस आर बान्हि दिहे, ई साड़ी लऽ कऽ पेन्हा दिहे, बुझली? तू जे कहबी से। हाँ हाँ बूटन बाबू, अरे भेज देलू हन बैंड पार्टी। गे, गे, रुक रुक। हाँ हाँ गेल हन। अरे सरकार पहले जे कहने रहती तहन तो सबेर सकाल हम भेज देने रहितौ। आँय, पहले से बात केने नहीं छलियै, कहलियै पियानो लेब हाँ तऽ यौ, पियानो हम भेज देने बैंड छलहुँ। बाजा वाला यौ। अच्छा ठीक छै, ठीक छै, राखै छी, राखै छी। हाँ हाँ ठीक छै। भने अहाँ मिले गेलहुँ, एकटा तऽ काम भइए हाँ, गेलै, नहि कहू तऽ ना, कहू ना। भोरे फेर अहाँके घर पर जाय पड़िते रहए। और सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया छै। कहलहुँ की, हाँ, हमरा बेटी के बियाह छियै तऽ कनि हिनकर। हाँ, देखे नहि छियै ये कपड़ा लत्ता सबटा जे छै मार्केटिंग कऽ कऽ जा रहल छै। कहलहुँ की जे कनि उ नहि होइए सहनाई। ओ सहनाई? हाँ। हाँ हाँ कहू। हाँ हाँ ई में ऊ होय है कान ऊ होय है। बस एकेटा वएह लऽ कऽ अयबै, आ तकर बाद जे छै से बस जखन द्वारा लगतै, हाँ, तखन अहाँ बजा देबै, आ बस जयमाला हेतै, बस चलि आम, बस एक से अब दू घंटा भऽ जेतै, सबटा भऽ जेतै, लेकिन अहाँके तऽ पता है हैत की आँय, हम कोनो बाजा जे बुक करै छियै ओहिसँ पहिले दाम जीरो के अहाँ सबके जानकारी तऽ दै कते छी। लेबै, कए गो रुपैआ? अरे 11,000 हमर बान्हल यऽ, बुझि गेलहुँ कि? आइयो हाँ। ई कोन एगो जे छै से अहाँ खेला करै छियै, टीटमा करै छियै यौ? हट। बात करै केहन छी छी? आ आ ओहिके साथ ऊ जे चलतै, देखियौ, लड़का तऽ ओहिके वाला- साज बाज के पैसा लगतै कि नहि? हे, दूर जा। कोनो फ्री में हम दऽ देब? एते काल थोड़े रहै छै। लड़का वाला ओहिठमा सँ बारात अथी कऽ कऽ आ लड़की वाला ओहिठाम द्वारा लगबै छियै, भरि राति बजबै फोपी छियै के तब। चली। हाँ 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 अच्छा अच्छा अच्छा, अच्छा, कोई बात नहीं, हम आबै छी आ, कक्का से बात कर लेबै। कहलहुँ की, आँय। ज्यादा नहि, 1000 रुपया लऽ लेब आ कनि बजा दे हमरा। ओह। शौख यऽ। अरे जे भी पैसा कौड़ी के बात हेतै हम कक्का से बतिया लेब। अच्छा जाओ। ठीक छै, जाओ। चल चल दाइ, चल माय। भऽ गेलै बजो वाला। अरे तोरी में फोफी के बियाह भऽ रहल छै, फोफी से तऽ ढोरबा प्यार करै छलै, आ तब फोफी ढोरबा के छोड़ि कऽ बियाह कऽ रहलै की? जाइ छियै, शायद ढोरबा के नहि ई बात पता हेतै, जाइ छै बता देबै, हम बता देबै एखन के। अपना लो भर के कोभर लगे भैया रबा, होय अपना फोफी से शादी रचे भैया रबा, होय अपना लो भर के कोभर लगे भैया रबा, होय अपना फोफी से शादी रचे भैया रबा, अपना फोफी से शादी रचे भैया रबा। देखा, टिंग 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 देखा। टिंग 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 रे टिंग सरवा टिंग रे, टिंग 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 टिंग। ओकर शादी के सपना देखते रह जेबे, ओकर शादियो फिक्स भ गेलै। केकर शादी? ओकरा शादी में जे अपन बाजा जे बजतै ओकर बेनो बटा लऽ कऽ हम चलि एलियै। आँय, ई तू की कहि रहल चुनाला? हाँ। हमर लवर के शादी फिक्स भ गेलै? हाँ रे, ओकर शादी में जे अपन बाजा जे बजतै सेहो बाजा के बुक तऽ हमही केलियै ना। नहीं काजल, तुम सिर्फ मेरी हो, तुम सिर्फ मेरी हो, किसी और की नहीं हो सकती। अगर तुम्हारे चौखट पर कोई बारात लेके आया तो लाशे बिछा दूंगा, लाशे बिछा दूंगा, लाशे लाशे बिछा दूंगा। अरे ओए, भरि जिंदगी सनी देवान के डायलॉग मारते रह जाबा। आओ त दोसर गोराक ए एतऽ बियाह कऽ के लऽ के चलि जेता फोफी के तऽ लैत रही हाल हुआ। किन्नो नहीं मैं होने दूंगा, किन्नो नहीं होने दूंगा मैं। दूध मांगेगा तो खीर देंगे और फोफी मांगेगा तो टांग पकड़ के चीर देंगे। हाँ रे एतबे पावर हो त जो ओकरा बाप से गप कर आ ओकरा हाथ तू मांग ले अपना हाँ हाथ। चुआलाल तू सही कहै छै, सही कहै छै, कियाकि हम सच्चा आशिक छी आ फोफी से प्यार करै छी, मोहब्बत करै छी आ ओकरा कोनो कीमत पर हासिल कऽ कऽ हम जे है, अपना कब्जा में लेबै, बुझला? जो ना तऽ जो अखने ना। हम जाइ छियै। साला बियाह भऽ जेतै तब फेस जेबै। बदलि कऽ आ खोफी के अपना बनेबै। मालदह आम छै 20 रुपया दाम छै, मालदह आम छै 20 रुपया दाम छै, जे नहि लेतै राजा ओकर दिन बाम छै, जे नहि लेतै राजा ओकर दिन बाम छै। मालदह आम छै 20 रुपया दाम छै, मालदह आम छै 20 रुपया दाम छै, आम लेबा है। कितना चिल्ला रहा है तो? ए मालदह आम लेबा है। कितना चिल्ला रहा है? कुटुम सब आया है तो कितना चिल्ला रहा है? ओ ताजा ताजा रसदार मालदह आम छै काका, अरे ताजा ताजा रसदार मालदह आम छै काका, एगो चोटकल छै दोसर के लागल छै धक्का। धक धक्का वाला आम ले जाओ, बढ़िया आम आना। यौ काका धक्का नहीं लागल है आम में, कनिके देखै छियै पकोई भऽ गेल है। नहीं नहीं हम ई आम नहीं ले। गाय तरफ से कनी बहा देबै आ लप दही सोहि कऽ खा लेबै। हमरा चाही बढ़िया आम, बरियाती औते तऽ बेसी आम चाही। यौ सरकार कते आम लेब? हैं बढ़िया बढ़िया क्वालिटी रखने छियै गोदाम में। तऽ बढ़िए हमरा चाही। कते कते चाही? आम वाला के जे भगबै छियै से अपना दाई के जे बियाह हेतै से बारात के तऽ फेर आम खुएबै ने। आम तऽ खिएबे करबै। तऽ ताहि दुआरे पुछियौ ने जे नीक आम छै, अगर सस्ता सुविधा मिलतै तऽ एकरे से लऽ लेबै। अच्छा पूछि लै छियै। पूछि। ताजा नीक आम ताजा छै। आँय? नीक आम। बरियाती के खिएबै। बरियाती के? हाँ, हमरा चाही यौ बेसी। सरकार कते आम लेब? हमरा पास में नीक नीक क्वालिटी के आम है। मालदह छै, किशनभोग है, बम्बई है, जर्दा आलू है, बुझलिए की नहीं? हैं कपूरिया है, फजली है, कौन आम लेब? नहीं नहीं नहीं, मालदह। हमरा मालदह चाही सी। आँय? मालदह। मालदह। हाँ। कते लेब? कते लेब? एक ठेला जे छै से एक ठेला हमरा भरल चाही। एक ठेला? हाँ। तऽ हमरा बेटी के बियाह हेतै ने फोफी के। ओ, तऽ ओहिमे ओते तऽ नीक आम चाही, हाँ, तऽ नीक सब आम चाही। देखियौ, उ जे छै से कते दूर दूर के बारात सब अइतै, आँय? आ उ जे सड़ल पाकल देबै तऽ सब दिना घिनाबै छै ने। देखियौ अखनी तऽ हम जे आम लऽ कऽ जे बेच रहलियनि तऽ 20 रुपए किलो गाँव घरमे टहलि टहलि कऽ। हाँ। लेकिन अधिक लेबै अहाँ आम तऽ गोदाम पर जाय पड़त, बुझलियै? ओतऽ 10 रुपए के भाव हम दऽ देबै। दाइ तहन तऽ गे बहुत सुविधा। आगो कहलियै कि तोहर गोदाम कतऽ छौ? गोदाम अहाँके जे है 61, हाँ अनार दाना। हाँ। 61 62 14 14 गली में। हाँ। ओ ई कथी भेलै तोहर मोबाइल नंबर? मोबाइल नंबर ने गली नंबर भेलै। गली नंबर। अनार दाना अनार। 61 62 14 14 नंबर गली। ठीक छै, ठीक ठीक छै, छै। हम चलि अहाँ ओतै चलि जाउ, ठेला लऽ कऽ एक ठेला भरबा लेब। ठीक छै, ठीक। बुझलियै? हाँ। ठीक छै, ई आम लऽ कऽ जा, हम पाइ नहि लेबै। सबटा ओतै दऽ देबै। सब चीज हम दऽ देब पाइ, पाइ लए नहि जा, टेंशन। ठीक है, जा। जाउ। जा। अरे मालदह आम बा 50 रुपया दाम बा, मालदह आम बा 50 रुपया दाम बा, मालदह आम बा 50 रुपया दाम बा। रास्ता पूरा क्लियर भऽ गेल, क्लियर भऽ गेल। आब जे खोलि कऽ फॉफी से मिल सकै छी, खोलि कऽ। कोन मर्दवा छी किला शिकारी बने छै तो साहब का खिड़की लंग से गिदिया गिदिया के केते बेशरम है, है लाज लिहाज होया के न किनको है शिकारी न मारू त बाहर निकल के चप्पल लगा मारब। हां आशिक बनाया सैंडल खिलाया अपनी। गिदिया गिदिया ई गाना त ढोरबा कब छलैया? हाँ। हाँ? हम उहे ढोरबा छी। ढोरबा तू? हाँ। तू ई हाल में? आशिक आवारा पागल दीवाना उहे ढोरबा छी जे तोरा चलते पढ़ाई लिखाई सबटा चौपट क क अपना my बाप के बात कहनी नहीं कह कऽ तोरा से प्यार केलियो, प्यार के इकरार केलियो। आइ तू दोसरा संगे विवाह कऽ कऽ ओकर ससुरारि ससुरारि रचाबै लए तू चाहै छै? बुढ़वा, तो हमर बात नहीं बुझै छी, नहीं तो बुझै छी कि माय के कोई देख लेते। भीतर भीतर आ। आज कोई नहीं बोलेगा, आज कौन नहीं, कोई नहीं बोलेगा। आज बोलेगा मैं। हाँ। ढोरबा और तुम बोलेगी फोफो। हाँ। माय बाबू। माय बाबू बीच में कुछो नहीं करेगी, कुछो नहीं करेगी। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, अरे चुपके से यहाँ भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, ओ जब प्यार किया तो डरना क्या। डरे छी एहि दुआरे किया कि हमर शादी लग गेल छै ना। शादी विवाह के खत्म कर। हमरा संगे दिल लगेला, हमरा से मोहब्बत केला त बियाह हो हमरे संगे करऽ पड़तौ, नहीं तोरे घर में हम जहर खा के मर जाब, तोरा बाप माय के फंसा देबो। चुप, एकदम चुप। हमर बाप माय के फंसावे के नाम नहीं ले। तोरा से केना बियाह कर? तोरा कहै छलियै कि हमर माय बाबू से बात कर, बात कर, लेकिन तू हमर बात केहू सुनै छलियै? सुनै छलियै कहियो? अब शादी फिक्स भऽ गेल तब नाटक करे आले, नाटक कर। हम नहीं केलिए तो तू तो बात नहीं केली हमरा माय बाबू से, आ चाहे तू अपना माय बाबू से आई। तोरा लड़का भऽ के हिम्मत नहीं होल तो लड़की के केना होते हिम्मत अपना माय बाबू के सामने में एहन बात कहै के? हैं, केना होते? खैर छोड़, जे भेले से भेले, बात खत्म कर, लेकिन अब की होते ते बात पर विचार कर। दाइ गे दाइ, अनार गली हमरा कतौ नहि भेटलै। आँय, आ ई कोन गली के नाम भेलै? 61 62 अनार भेटै आ गली भेटबे नहि केली। ई टुनकी बा बजर खसुआ हमरा केहन का ठकान ठकलक। हमर बेटी जे छै से बुझे पसाहिन बेटी अकेले यऽ, की हैत की नहि, हमरा छन छन जीव दैया। अपना सब तऽ चुतिया बना लेलकै, अपना सब चुतिया बनेबे केलकै टुनकी बा के। बता दऽ देलकै गलत आ कतौ मिलबे नहि। आब जे कहियो एकरा देखबै आम लऽ कऽ चाहे खालियो हाथे कतौ पकड़ै छै तऽ पूरा अतरी पकड़ि कऽ बढ़िआँ से जे छाती के बाती तोड़ि देबै। महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे रे, तू है तो दुनिया कितनी हंसी है। महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे। पूरा बाजार खोजैत खोजैत हमरा लगैया कि तरवा के पसेना जे छै से एकदम मगज पर दऽ कऽ बहि गेल। आब हम की करब से गे दाइ, गे दाइ। की बाजै छै घर? ई केभार किया जे छै से लगायल छै? एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। दाइ तऽ अकेले रहे, लेकिन एकर ई तऽ मरद के आवाज लगै छै। रुकू, अहाँ बहरे में रहू, हमरा जाय दिअ पहिले। और चाबी खो जाए, वो उस कमरे को भूल भुलैया को। तू की बात है? बहरा। आइ तोरा तऽ बात में बतबै छौ। तू की बात? तोरा तऽ मोन छौ गोली मारि आइ मार, गोली मार बता दो एकरा जे छै से मारि मार। मायने मार के बाबू, बाबू, बाबू नहीं मार। एक मिनट तू बात कर। चल कऽ ना को दारि देबो। अरे अथी बा, हाथ लग जाते। तू हमरा ठकि लेले जे 61 62 जे छै से गली में छै। आइ कतौ छलै? आइ अनार गली में छै, कतौ अनार भेटै, कतौ गली नहि भेटलै, आ तो हमरा दुनू प्राणी के ठकि लेले तऽ हमर बियाह केला। नहीं, लाशें बिछा दूंगा, लाशें। काजल यानी फोफी, तुम मेरी हो और किसी और की नहीं हो सकती। अगर कोई दूसरा तीसरा बीच में आएगा तो उसको मैं टांग चीर दूंगा। ई की टांग। भऽ रहल छै? गोली मार देंगे क्या बुझी? बाबू, छोड़ देना। छोड़ बाबू। बाबू है, छोड़ दे, बाबू है, छोड़ दे, छोड़ दे। छोड़ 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 दे, छोड़ छोड़ ये दा, छोड़ छोड़ छोड़। गे दाइ, गे दाइ, गे मेघ, गे तुम के ढोलवा छै रे बड़ा बजर रुपया से खसुआ। रूप बदल जाते हैं। रे लाश रात में गोली मार देंगे, छोड़ेंगे नहीं। गे मैया, गे मैया। बाबूजी। हाय बाबूजी, के गोर लगै छी। नहीं, हट नहीं, हट नहीं, जन ऊपर गो, ऊपर जो नहीं, ऊपर हाँ, जो। अपना अपना बेटी से ना बियाह शादी करा दिया, नहीं तो मर जाए, मर मर जाए, हम ही मार देंगे। मर जाए। बाबू, बाबू, छोड़ा, तू छोड़ा। होटल में जाए। ओकरा के मार से मार के मार बना। अगर केकरो मारी के तो हमरा मार दा। आँय? हां। अच्छा, तू पहिले बता फोफी, कतेक नीक घर बर तोरा धन दौलत वाला सब बियाह करै छौ, आ 2 कौड़ी के जे छै से छौरा, आ तेकरा में की देखली जे तू एकरा में लिंग भऽ गेली हन? कहै छी एकरा साथे रहबै आ बियाह करबै। किया कि हम एकरा से प्यार करे छियै। आँय? और प्यार से बढ़के कुछो नहीं। हमरा वो लड़का बिल्कुल पसंद नहीं है, हमरा कोठा सोफा कुछ नहीं चाहिए। तू अलहुआ कर दिया क्या विवाह हुआ तो तोरा के तो आदमी हो। बाबू अते दिन बड़ बर्दाश्त के लिए आप कह दे छियो। हाँ। अगर शादी करबे हम तो सिर्फ घरवा जा रे, नहीं तो ए घर के। हाँ! हुआ तो तोरा दिल दिया है जान भी देंगे ए सनम तेरे लिए, हर करम अपना करेंगे ए सनम तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे क्या दे ए सनम तेरे लिए। बाबू बाबू छोड़ दो ना। इसके लिए आप हमको छुरी पर चढ़ा दीजिए, चाहे फांसी लगा दीजिए, चाहे देह में आग लगा दीजिए। अच्छा दाम पिला दीजिए। सुन पहिले घर खोल, घर खोल। यौ खोखी पापा, सुनू, कहलहुँ कि आब जे अपन कहै छै बेटी बाले बच्चा जब पातर भऽ जाइ छै तऽ बेबस हुअ पड़ै छै माय बाप के। आब छोड़ी गेलै फांसरी लगबै लए, कहै छै हमहूँ नहि जीबै, आ ओ अलग कहै छै जे हम जीवा। तोहर की मन छौ? की मन छै? हाँ। ओहि कुटुम्ब के मना करियो, एकरे से बियाह करा देबै। मर जा, मर जा, भाग। निकाल। मर जा। ए, सुनू सुनू सुनू, पहिले सुनू। नहीं नहीं, सुनू, फंसा हमर दे। बात पहिले सुनू ने। हाँ, दुनू प्राणी के फंसा दे। सुन सुन सुन। नहीं, सुनू फांसी ने। लगा। एक मिनट हमर बात खाली सुन लिअ। उठू तऽ छोड़ू तऽ ई गमछा पहिले हटाउ ने तऽ हम बताबै छी। बुझाय मामला नॉर्मल भऽ गेलै। उठू तऽ बैठू तऽ ठीक से, ठीक से बैठू, ठीक से। हो जाए निकल, तू निकलेगा ना? गाय देख, खोल ले गाय, खोल तऽ, खोल ले गाय। गाय जे तू कहबी से हम तोहर बात मानबो। तू जे बदमी से बात है तो निकल ले कहै छौ। हम दुनू प्राणी अपन मन के बात नहीं चलबे, जे तू कहबी बेटी से बात हेतै। निकल पहिले, आ जा। आ ने तू पहिले बाहर निकल ले। कथी? सुन सुन, एना नहि, एना अगर जे मरि जेबही, कते मांगल चांगल तू एक एकटा बेटी छै, अगर मरि जेबही तऽ की हेतै हमरा दुनू प्राणी के? रहियो फैलता ना, रहियो फैलता। ताहि दुआरे बेटी, तोरा सबके हम अपन मन मना करे के छै ना। अगर तोरा एहि दू कोड़ी के छोरा सब बियाह करे के छौ तऽ ठीक छै, तू बियाह कर। सुनू बौआ। हाँ माई। अगर हमरा बेटी से अहाँ प्यार करै छियै, जी। अगर जी, मैं प्यार करता हूँ। दिल में बसा लेने छियै? जी, बसा लिया हूँ। तऽ ठीक छै, अहाँ जाउ, अहाँ अपना बाबूजी के भेज देबै आ तब हमरा से जे छै से हाथ मांगि लेथिन, अपना बेटी से अहाँके हम बियाह कऽ देब। गोर लगती है मम्मी जी, गोर लगता है पापा जी, जो आप मेरे बात को स्वीकार कर लिए। मैं आज जाती हूँ और अपने पापा और मम्मी से मैं बात करती हूँ शादी के लिए। अरे शादी के लिए राजामंद कर ली, अरे मैंने एक लड़की पसंद कर ली। मैंने अखन बेसी बात नहीं बढ़ाओ, जाओ अहाँ अपना पापा के पहिले काल्हि भेज देबै, हमरा से हाथ मांगि लेथिन, रिश्ता पक्का भऽ जेतै, ओहिके बाद अहाँ जेना बात करू तेना। जाओ। मेरा शादी हो गया फिक्स, मेरा शादी हो गया। अरे ढोल बजेगा, शहनाई बजेगा, बैंड पार्टी साथ में रहेगा। फोफी, मैं यूं गया और यूं बात करके पापा से आ गया और तुम्हारी शादी करके मैं अपने घर ले जाऊंगा दुल्हन बना के। I love you. दाइ गे दाइ, केहन जमाना भऽ गेलै आँय, हमरा तऽ समझ। जो घर जो, जो घर। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब, कहै छै दुनिआँसँ अहाँ जीत कऽ चलि एबै, लेकिन घरमे अपना बाल बच्चासँ नहि जीतबै। एहन अगर काण्ड हैत तऽ हारि जेबे करबै। देखियौ केहन हमर बाल बच्चा भेलै जे हम रिश्ता केने रहियै कतहु तैँ, आ देखियौ हमर बेटी जे छै कोन काण्ड केलकै।